मालिक। आइ कखनी से तू गाड़ी चला रहला हन? आइ एगो गाना उना बजा ना, मन नहीं लगै है। की कहू मालिक, अरे गाछी में लागल रहे गाड़ी, बुझलिए? हाँ। जंगल में एगो बड़का टा के मूसा जे है सलेंसर दोने घुस गेलै, इंजन में निकल गेलै। मूसा? मूसा बुझियौ। तब की भेलै? सेते बाहर छलै बाजा के तार आर। हाँ। से बुझियौ मूसा कुतुर कुतुर के काटि देलकै, तहिया से बुझियौ गाना बंद भऽ गेलै, बाजा नहि बजि रहल। तऽ ई बात हमरा पहिले न कहिता जब बाजा खराब है। आँय? हम नहीं खरीदी तोर वाला गाड़ी, सब ई बुढ़वा के करनामा है। तू एहन गाड़ी किया केला हो? अरे हमरा की कहै छै, हम जे छै ई थोड़े बुझलियै कि गाड़ी के मूसा कतरि देलकै आ पुच्छा तार कटि गेलै। हम तऽ बुझलियै गाड़ी बड़ बढ़िया छै, सुन्दर छै, देखै में नीक लागैया, सब बाल बच्चा एहिमे घुसि कऽ चलि जायब। हाँ। नहि तऽ टायर नहि करिती, ई गाड़ी करिती। आ देखियौ हमरा मालिक। की पता। सिर्फ गाड़ी के बात भेल हन, गाड़ी से लऽ के अहाँ जहाँ जाइके तहाँ अहाँके हम छोड़ि देब। गाड़ी से बाजा उजा के कोनो बात नहि भेल की बुझलियै? नहि तऽ एहिमे तोरो गलती छह, तू पहिले न कहितह जे हमरा गाड़ी में मूसा घुसल यऽ। ओकरा कोन गलती है? तू खरियार के ना पूछतक जब बाबा तोरा गाड़ी में बाजा बजै हौ। रे बाबू, हमरा सबके समय में ई होइ छलै, हम सब तऽ टायर गाड़ी पर इदागरी बिदागरी करबै छली, अपन हॉर्न बजबै छली, एगो आगू एगो पाछू, एगो आगू एगो पाछू, आ ओ बजैत जाइ छलै टायर पर फैल से सब परिवार कटही गाड़ी छलै, सर समाज सबके लऽ लै छली। हाँ। आ बैठ के जाइत रहै छली आ गाना गबैत रहै बस छली। बस बस बस, बहुत बजला तू। ठीक है, चला गाड़ी। एहन गाड़ी कोन लग से नहीं जाए। हम जे रहतियै तऽ सब बात कऽ के करितियै। यौ, गाड़ी हमर खराब नहि है, की बुझलियै? एहन गाड़ी ककरो नहि है जे एहन हमर गाड़ी है। नहि से तऽ गाड़ी तोहर ठीक हौ बौआ, चलै हौ तऽ बुझाइ हौ। 6 महीना भेल हन निकालले गाड़ी के। गाड़ी में नहीं बाजा बजे तऽ की हेतै? एगो अहाँ अपने मुँह से भोजपुरी गाना या चाहे हिंदी में, दोनों में से कोनो एगो गाओ ने नीक गाना। हमरे गामे पड़तै? हाँ। ठीक है, अहाँ कहै छी तऽ गाना हमहूँ गा दै छी। हाँ, गाओ ने। चले उड़ जा रे पनछी की अब देसुआ बेगाना रे, चले उड़ जा रे पनछी की अब देसुआ बेगाना रे, चले। मालिक, एहन एहन जे सोनल गाना गेबै तऽ मंगनी में नींद लागि जेतै, कोई गाड़ी में चलि जेतै आगे में तऽ एक्सीडेंटो भऽ जेतै। अच्छा तू सब रुक, हम अपने गाना गबै छी। जीत बिलकरी आइयो बाबू। जीजाजी, ई कोन जे छै से मोरे वाला लकड़ी वाला? चुप कराओ ने। तमाशा लकड़ी का। जीजाजी, अहाँके बाबू सब पागल भऽ गेल। तमाशा की कहै छी, पुराना जमाना के आदमी है, जे मन है से गा दै है। चुप कराओ ने। आओ, आइ, चुप, चुप। केहन केहन आदमी सब है यौ? आओ तू आ। जीत बिलकरी मरत अयो, बिलकरी। गाड़ी चलाबे में डिस्टर्ब भऽ रहल, कान में झड़ पड़ि रहल, चुपाओ ने। आउ गाना तू बंद कर ना, मच्छर मुंह में घुस जाता। झोर पर यौ। तऽ अरे ओहि जमाना में जखन हम गबैत रही तऽ चारि चारि आना लोक हमरा पैसा दैत रहै। हाँ, अहाँके गीतो है, अहाँके गीतो है 4 आना वाला। माथा दुखाए लगल हमरा तेहन गीत ने बुढ़वा गेलक से। ये आय। एकटा हमहूँ गीत गाउ? तऽ गाउ ना। गाबू? हाँ हाँ, ए चुप रह बाबू, पुतहु तोहर गबै है। आँय रे, कनिया के गीत गाबे आबे हौ रे? हाँ। कनिया गीत गाबै है? हाँ, बात ई है कि ने जे एकर दादा जे है ई जलौटा के संगे रहै छलै, अनूप जलौटा के संगे। हाँ। खराब भऽ गेलै। ओहिके बाद आँखि बनबा कऽ अयलै हन, तहिया से केकरो नहि मारै है, बुझली? ओ किया मारतौ? निर्दोष दऽ के तू जे अब जा सड़ा रहली हन। केना अहाँ बोले लगली? अहाँ अपना पप्पा के मामी के बेटी के कहियौ ने। हाँ, एगो कही ना कि पापा के मामी के बेटी एगो गीत तू गाही ना। गाबियौ ने। तुरुरु तुरु कहाँ से करूँ मैं प्यार शुरू, तुरुरु तुरु तुरुरु तुरु कहाँ से करूँ मैं प्यार शुरू। जीजाजी। हाँ। नीक लागैया? आय ए, अहाँके तऽ आवाज सुग्गा नाहित निकलि रहल हँ। हाँ। हाँ, एगो यार धऽ लियौ, एगो आर धऽ लियौ। एगो आर गायब तऽ? हाँ। ठीक छै, गाबै छी। प्यार वाला। सरकालो खटिया जरा लगी, सरकालो खटिया जरा लगी, जरा लगी रजा। ओ जीजाजी। हाँ हाँ हाँ। सरकालो खटिया जरा लगी। एक नंबर बात अहाँ बजलियै, सरकाइलो खटिया जारा लगी। हाँ। अरे अखनी तऽ अहाँके बहिन के संगे जाइए रहली हन। हाँ। चौकी पर रहबै, खटिया पर रहबै, बुझलियै? ठीक है, ठीक है। हाँ। आय। ओह। कथी महकै छौ जरुआ मोबिल जकाँ रे? मालिक, हम काल्हि कोना मोबिल चेंज केलियै ने, मोबिल केना जरि जेतै? तऽ गाड़ी मे कथी जीजाजी। महकै आय। छौ? किथी जे सरेन सरेन महकै छै। महकतै नहि? रास्ता पेड़ा पर लोक जे है झाड़ा फिर दैत होतै नहि, वएह सब महकै है। एना काला करै छै यहाँ? कतौ गाड़ी से रुकाओ, जाय के हेबै तऽ जाउ। नहि, गाड़ी किया रुकतै? है ड्राइवर। हाँ। गाड़ी चलाबैत रहू अहाँ, गाड़ी नहि रुकतै, आरो बदबू करतै, चलाबैत रहू। हाँ। कहाँ से एते महकै है यौ? जेना बुझाइ मूसा मरि गेलै। एगो नीक गाना गाबि दियौ, सब महक भागि जेतै। हाँ। हाँ। परदेसी परदेसी जाना नहीं मुझे छोड़ के, मुझे छोड़ के परदेसी। बाप रे बाप, ततना समधिन कैसे के खुआ देलकै कटहर के अचार, तखनी से तऽ हमरा पेट जेना यौ लेहमान के बाबू, यौ लेहमान के बाबू, की महकै छै यौ? पूरा सरेन। अरे गाड़ी जे स्पीड में चलै छै ने, तऽ ओकरा टायर में सँ गंध अबै छै, कनि कनि लीकेज करैत रहै छै। बात कहै छी मालिक, काल्हि परसू में चारू टायर चेंज केलियै हन आ गाड़ी केना आवाज करतै? गाड़ी के टायर अरे रोड पर चलतै तऽ गाड़ी महकतै ने, उएह महक तोरा सबके चुप। लागै छै। तोरा अपना खा पिए पर कंट्रोल नहीं रहैया। रे, हम कथी खा पी कऽ तरैला भेल छी? हमरा तऽ जे समझिन देलकौ उहे खा कऽ छी। अरे कौन रहिए मुरई के सलाद नहीं खेला? अच्छा, आ ठीक। मुरैया नहीं तो भाव का है। अच्छा चुप, एते जे छै से नहि करू मेहमान के बाबू। के जे है दुनिया के चुप सलाद रहू। मुरई वाला खा गेलै। यौ मालिक जी। हाँ। अहाँ सब तेहन तेहन अथी करै छै, बदबू कर रहल है, हम बुझा बेहोश भऽ जाब, गाड़ी नहि चला पायब जे कहि। नहीं यौ, नहीं डरेबा साहब, चलाउ चलाउ। साहब, एहन बात नहीं करियौ। सुबह पहली गाड़ी से मैं तो घर आऊंगी। की तखन से गाड़ी में सरेन सरेन मौका छै, हमर नाको आ माथा लगैया फाटि जायत। की कहै छी रे, हमरा हमहूँ परेशान छी एहि बात से, सब हमर बाबू के कारनामा है। अरे बाप रे बाप रे, सब लदा के हमरे कपार पर धऽ दै जाइ छै रे। रे, हम तऽ एक बेर कनिक गेलियै रे, ओहिके बाद तऽ हम जहिना के तहिना बैसल छी। कोई छोड़ै छै तऽ नाम लगै छै बुढ़वे के। चलै है। आ बीच में हम अपन मौका क्या छोड़ू? हमहूँ चांस मारिए दै छी। उतारि दै जाइ। बाप रे बाप, नाक कटि गेल। आब कर बौआ, आब के पुत्र से चलल कौरे। विचार नहीं हम होया छोड़लियै ई बाजर खसुआ सारा धोआ ड्राइवर के कहियो जै सरल सारा छोड़ै छै के नेनी घुमि के ए हम किया आया छोड़ब डरावरा हमर ना तऽ अहाँ सब लगेबो नहि तखनी से कर कच्छ में से हम ड्राइवरे सोहारी करै छै तरकारी खा के आयल रही तऽ जरूर तरुआ उरुआ के सेंट खुशबू आ रहल है उहे खा के छोड़ने तरुआ के सैठ है हाँ आँय? हमरा कनिया के बाबू के मामी के बेटी अहाँ खेलिए हन तरुआ हाय हम कैला तरुआ खायब हम जे छै से सिंपल सिर्फ दही रोटी खा के अयलहुँ हाँ? अहाँ सबके तकलीफ नहि होय तऽ हम एगो गाना शुरू करू आँय? गाना गाओ हाँ हाँ गाओ कोनो दिक्कत नहीं है आए हो मेरे जिंदगी में तुम बाहर बन के सब भूखे के नाव लगै छै आ हमरा जे सब जे छोड़लकै हन तऽ तखन से गैस से हमर पेट फूलल जाइए आ उल्टी नाइत मोन लगैए एहिसँ बढ़िआँ हमहूँ कनि हल्का छोड़िए लै छी सबके ओने ध्यान छै छोड़ि लै छी मेरे दिल आई रे बा ओ की को को जका सुनैत रहै छै जांच कर रहलियै हन चुपचाप रह हाँ धरा गेलहुँ धरा गेलहुँ धरा गेलहुँ हमरा कनिया के बाबू के मामा के बेटी छोड़लक अरे तेरी के इएह मौगी तखन सँ छोड़ने जाइ छै ने हो आ नाम हमरा पर यौ हमरा पर जे अहाँ इल्जाम लगबै छियै से अहाँ तऽ जे छै से तखन सब घुसघुसैने छियै ओने से अगे हम तऽ एक रत्ती फुस्सा ने छोड़लियै रे एते हम ही छोड़लियै ऐ तऽ हमरे सीट भरि रहलै ने हाँ तऽ अहाँके आगे सीट थोड़े सुनू, गेल रहै अहाँके सीट पर रहल तऽ जीजाजी तखन से जे छै से भसभसैने छै आ तू नहि छोड़ली हाँ हम तऽ एके रत्ती टून टून एलियै जे हमरे भरि रहि गेल एके रत्ती से विस्तार भऽ जाइ है फसले से भोकना अब कह सब ओमरे करे जाइ छै अपने आप आ नाम हमरा पर तखनी से नाम हमर फंसि रहल हन आ करे जाइया ई सब यौ जीजाजी हाँ। हमर नाव जे अहाँ लगबै छियै से तखन से तऽ अहीं घुस घुसैने छियै पहिले से आइए आय अहूँ छोड़ले छलियै या किया हमरा भगवान देना है तो हम छोड़ब नहीं आय आ तू कौन सतबरती छै हम तू नहीं तऽ वोट नहीं छोड़ देली हम नहीं छोड़ लिया अहाँ सबके काज ये ओ हम नहीं छोड़ लिया तू अपना बचल ना चाहे छै या तू तऽ तखने जे ड्राइवर के नाम लगा देलही तखने हम बुझि गेलियौ जे तू ही छोड़ले हँ हाँ यो त कनका छूट गेल छलै त हमरा त हमरे लग रह गेलै कहूँ नहीं गेल होते तऽ से कहीं ना हमरा छूटि गेल छप्पामे के एहि के मतलब अहाँ सब आदमी मिल के टी पो भूस छोड़ि रहल छी आ हमर ड्राइवर के नाम फंसा रहल छी उतरू अहाँ सब आब हने हम गाड़ी चलायब कब चलाबू ना नहीं नहीं आब नहीं हम रुकि सकै छी उतरू बाप रे बा निकलो निकलो गाड़ी से बाहर हवा निकले दियो बाहर पूरे गंदगी फैला देने है निकलो गाड़ी से बाहर निकलो ए ड्राइवर साहेब अयो हमर गाड़ी उड़ जात निकलो ना गैस के एते भरि देलिए गाड़ी में निकलो सब तखनी से भूस भूस टी टी पो पो छड़ रहल है हमर नाम फंसा रहल है हैयौ हमरा बाहर के ला उतारि देलहुँ घर तक पहुँचतो रहे तब उतारि देतै घर पहले बाद में पहुंचब ओइसे पहले हमर गाड़ी उड़ जात पूरे गाड़ी में गैस भरि गेल है कते महकै है जे है तऽ यहाँ अयो। फाको फाक में उतारि देलियै अहाँ तऽ उधर की हमसब करै छी कतऽ एम्हर आउ जेबै? एम्हर आउ तखनी से तक ढन ढन छोड़ि रहल छलै इधर आउ जीजाजी एम्हर आउ एम्हर आउ तखनी से अहाँ छोड़ि रहल छी बताउ की एक कर रत्ती सुन हो कहलियौ कि हमरा तऽ बड़ा कैस के लागल है कथी? कोनो व्यवस्था कर दीता तऽ उम्हर चलि जैती रे झाड़ा लागल है बाप रे बाप तऽ तखनी से अहाँके झाड़ा फिर के नहि गाड़ी में बैसब भेल आ नहि। हवा पर हवा छोड़ने जाइ छली अरे धिया पुता के लाजे बिचारे नहि किछु कहलियो हाँ। हमरा तऽ लागल रह बड़ी कैस के कनिको व्यवस्था कर दे अच्छा रुकू जे हम सामने देखै छै ओ कटहर के पेड़ हाँ, हाँ, हाँ। ओते पर एगो खत्ता है बुझलिए हाँ। ओते पर बैठ जा रुक जा एक मिनट हाँ। लिअ ई डिब्बा लिअ एहिमे पानी भरि लाब आ जल्दी चलि जाउ पेन छुआ कऽ लाब जल्दी जाउ तू जे छै से देहो दशा देख कऽ नहि दै छै एहिमे तऽ 50 ग्राम अटतै एहिसँ हम की की करब की करबै सिर्फ ऐसे हाथ धो लेब आ बाकी अपन पेंचुआ देखब घर जाउ मजबूरी के नाम महात्मा गांधी मजबूरी पर इहो डिब्बा मिल गेलै तऽ डिब्बा सब एको गो नहि गाड़ी में जाउ निकलू यहाँ से कते से डिब्बे डिब्बे उपछि लेब ठीक है जाउ जाउ है, अब अहाँ सब की करबै घूम फिर जाउ ना ड्राइवर हाँ इधर सुन बाबू हमर कतऽ गेलखुन हन ओकर खैनी के चूना खत्म भऽ गेलै तऽ ओ गेलै चूना लाबै लए ओ डिब्बा लऽ के छोटकी ठीक है सुन ना हम्म। बड़ा झाड़ा लागल है कखन जोगाड़ लगा? कखनी से झाड़ा लागल है? बाप रे, जखने बैठलिए गाड़ी में तखने से। तऽ झाड़ा फिर के ना गाड़ी में बैठे के चाही, वहीं तखनी से हवा छोड़े छलिए हन गंध, बाप रे सराइन सराइन तखने महकै। से छूटे है। तऽ झाड़ा फिर के ना बैठे के चाहियो। भुला गेलिए रहे, बुझली? तऽ आब हम की करू बताउ? जल्दी कोनो जोगाड़ लगा, हम झाड़ा फिरब तब जाकर मन हमरा हल्का होत। ठीक है, इधर देखियो, उधर देखे छियै? हाँ। अथी के पेड़ जे है चह के, हाँ, ओके बगल में एगो आरा होते खत्ता, बुझलिए? हाँ। ओहे में अहाँ बैठ जाउ। रुक जाउ एक मिनट। ओहे में? अरे बाप, बाप रे। लिअ पकड़ू। आई डिब्बा में होते पूरा धुआल। जाउ ना, मजबूरी में मुसीबत में इहो मिल गेलै, बहुत ही बड़ा बात है। एमे पानी भरि लाब, उधरे चलि जाब, जाउ। अहीं ठीक व्यवस्था लगेलिए। अब अपन अंदर के बात केकरा कहिए? ओतऽ है हमर घर वाली आ ओतऽ हमरा बाबू के मामा के बेटी। ठीक है, हम आबै जल्दी छी। निकलू। हम जाइ छी। हो राजा, हो राजा, कहाँ जाइ छै? हम जबै हो। जा, तू कहाँ जेबे? हमरा इतने पानी में होबे नहीं करत तऽ तू कतऽ जेबे एहिमे? जाओ ओतऽ ड्राइवर से। कहाँ जाइ छी से लेकिन? आबै छी हम पानी लेने पेट्रोल पंप पर से। ड्राइवर साहब। अब अहाँके की भेल बताउ? ओ कहाँ गेलखिन हँ? गेल हन, गाड़ी में तेल खत्म हो गेलै, पेट्रोल लाबै लए डिब्बा में। की कहियो? ड्राइवर साहब, केना कहिए हम हिनका? कहू ना, कहू ना, खोलि के कहू ना की। ड्राइवर साहब, हमरा लाज लगे कहे में। कहू ना, की बात है? कहबै तब शर्मेबै तब तब भऽ गेलै। तऽ हम जाइ छी कन गाड़ी नहीं में। नहीं, ड्राइवर साहब, बुझ जाथिन ना। नहीं, हम कुछो बुझै छी, हमरा खोलि के कहू। ड्राइवर साहब, हमरा ओनी कहीं जाए के है। अच्छा, ओन्नी जेबै जतऽ दुनू गेलै हँ? हाँ। तऽ ई बात कहैमे अहाँके शर्म लगे है? नहि तखनी से जे हवा टून टून भों भों छोड़ने छलै, टी टी फुस फुस, तखनी नहि लाज लगै छल। आब ओनी जेबै बाहरी भीतरी तऽ लाज लगैया। रुकू अहाँ एते, लिअ, एहिमे पानी भरि लेब, बुझलिए? आ इधर चलि जाउ, देखियौ बगलमे गाछी है ने। हाँ। जाउ जाउ अहाँ। ड्राइवर साहब। हाँ, हम सब बुझै छियै, अहाँ अहो इहे बात कहबै, हम सब जनै छियै। अहाँ सुनू ने। हाँ। हम तखन से हमर जीजाजी लग में रहिते आने अहाँके कहै छलहुँ, 40 गो लिट्टी खा लेलियै आ 2 किलो बैगन के चोखा खा लेलियै, से बर्दाश्त नहि। कतौ और जगह हमरा देखा दिअ ने, कनि टाइम लगतै। और जगह हम कतऽ देखा दी? आँय, देख रहे छियै एते पूरा परती है, कन कहीं पर जाके बैठ जाउ अहाँ। कनि पानि आर दिअ ने। लिअ, अभी पानी भरि ला, बच्चे जाओ, कतौ बैस जाओ, निकलो जल्दी। बाप रे बाप, ई कोन भाड़ा में आके हम फंसि गेली से नहि जानि। आँय, देखियौ तऽ ओ दूल्हा के, ओहो तखनी से भूस भूस छोड़ै छलै। ओहिके बाद दुल्हिन के देखियौ, ओहो तखनी से भूस भूस छोड़ै छलै। आ ओकर बाबूके जे मामीके बेटी छलै सेहो, आ बुढ़बाके ने देखियौ, बुढ़बो तेहन तेहन छोड़ै छै जेना बुझाइ छलै कि नाक फटि जेतै। आ नाम हमर फँसबै छलै कि ड्राइवरे छोड़ि रहल हइ। आब अहेँ सब बतैयौ कि हम छोड़ै छलियै कि ओ सब छोड़ै छलै? ताहि दुआरे हम अहाँ सबके कहै छी कि कहीं भी सफर करब, दूर दराज तक अगर जाइके रहत तऽ क्लियर होके, फ्रेश होके, साफ सुथरा होके तब गाड़ीमे बैठल करू, आ नहि कि सुतिके उठू आ सीधे गाड़ीमे बैस जाउ आ चलैत रहू आ गाड़ीमे तकलीफ होइत रहत, एनाहिते अहाँ करैत रहब, हवा छोड़ैत रहब। हायो, जाय कतऽ छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहि भूलबै, ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके।